अपन चैनल एससीएस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। नमस्कार, अहाँ सब देख रहल छी एससीएस मिथिला। हम छी कमलेंद्र झा और खबर के शुरुआत करी और सबसे पहले चली मोतिहारी, जहां एक फाइनेंस कर्मी से लूट के क्रम में फाइनेंस कर्मी के गोली मार देल गेल, जिनका गंभीर स्थिति में अस्पताल में भर्ती करायल गेल हन। मोतिहारी में एक फाइनेंस कर्मी से लूट के प्रयास कर रहल अपराधी सब फाइनेंस कर्मी के गोली मार देलक। गोली फाइनेंस कर्मी के पैर में लागल, जिनका आनन फानन में मोतिहारी के निजी नर्सिंग होम में भर्ती करायल गेल। दरअसल उत्कर्ष फाइनेंस कर्मी के ओहि समय बाइक सवार अपराधी सब घेरलक जखन ओ घर से क्षेत्र में कार्य करऽ जा रहल छलाह, तखने हुनका घेर कऽ अपराधी सब गोली मारि देलक। गोली के आवाज सुनि कऽ आसपास के लोग मौका पर पहुंचला, तब तक अपराधी फरार भऽ चुकल छल। जाहि के बाद स्थानीय लोग सब के सहयोग से आनन फानन में घायल युवक के अस्पताल में भर्ती करायल गेल। घटना के संबंध में बतायल जा रहल है जे फाइनेंस कर्मी जितेंद्र कुमार हरसिद्धि अपन डेरा से सुगौली थाना क्षेत्र के बड़ा पाकर गांव के पास जहिना पहुंचला, ओतऽ पहिले से घात लगा कऽ बैसल अपराधी सब हुनका घेर लेलक और रुपया लूटे के प्रयास करऽ लागल, लेकिन ओहि वक्त फाइनेंस कर्मी के पास रुपया नहीं छल, जकरा लऽ कऽ अपराधी हुनका पैर में गोली मारि कऽ फरार भऽ गेल। घटना के जानकारी मिलते ही मौका पर पुलिस पहुंच गेल और पूरा मामला के अब छानबीन चलि रहल अछि। अरे हम जा रहे थे तो छिपा हुआ सब था, एक बाइक निकला है सब, तो हम गाड़ी रोके हैं, गिर गया, उसके बाद मार दिया है। कितना लोग था वो? 3 गो था सर। आके क्या बोला है लोग? कुछ नहीं बोला, डायरेक्ट आके बंदूकें दिखा दिया सर। पैसा वैसा भी लूटने का प्रयास किया है? तो वहीं तो हमको भी लग रहा है, सोच रहा होगा कहीं पैसा लेके जा रहे हैं। कहाँ से कहाँ जा रहे थे? वो हम बड़का बौदा से जा रहे थे हरसिद्धि। किस लिए? वो बैंक में काम करते हैं तो जा रहे थे बैंक। बैंक। क्या नाम है आपका? जितेंद्र कुमार। कौन से बैंक में काम करते हैं? उत्कर्ष बैंक। घर कहाँ हो गया आपका? चनपटिया। दरभंगा में राजस्व कर्मचारी सबके लेल एक दिवसीय प्रशिक्षण कार्यक्रम के आयोजन कयल गेल छल। एहि दौरान जिलाधिकारी दरभंगा राजीव रोशन कई दिशा निर्देश देलनि। दरभंगा के लहरियासराय ऑडिटोरियम में राजस्व कर्मचारी के प्रशिक्षण सह कार्यशाला आयोजित कयल गेल, जाहि में अपर समाहर्ता, तीनू अनुमंडल के डीसीएलआर, सब अंचलाधिकारी, सब राजस्व पदाधिकारी, सब राजस्व कर्मचारी शामिल भेला। कार्यशाला के जिलाधिकारी दरभंगा राजीव रोशन संबोधित करैत कहलनि जे सब नव राजस्व कर्मचारी के साथ साथ राजस्व विभाग के सब पदाधिकारी के भूमि विवाद के कारण एवं ओकर निष्पादन के विभिन्न बिंदु पर ध्यान देबाक जरूरत अछि। ओ कहलनि जे अधिकतर भूमि विवाद के मूल में सीमांकन, आपसी बंटवारा, लोक भूमि के खरीद फरोख्त और रैयती भूमि के फर्जी खरीद बिक्री शामिल अछि। दाखिल खारिज के समय एहि बात पर ध्यान देबाक जरूरत अछि जे रिविजनल सर्वे के अभिलेख के आधार मानल जाय। ओ कहलनि जे कई बेर एहन शिकायत मिलैत अछि जे कोनो रैयती के जमीन केओ दोसर व्यक्ति विक्रेता बनि कऽ बेच दैत छथि। एहन मामला में प्राथमिकी भी दर्ज हेबाक चाही। दरअसल गलत विक्रेता के अंगूठा के निशान के मिलान सही नहीं है, एहन मामला में दाखिल खारिज नहीं हेबाक चाही। कैसरे हिंद गैर मजरुआ आम गैर मजरुआ खास जमीन के खरीद बिक्री नहीं होइत अछि। सरकारी विभाग के राजस्व विभाग भूमि हस्तांतरित कयल जाइत अछि। यदि देल गेल उद्देश्य के लेल ओहि विभाग द्वारा भूमि के उपयोग नहीं कयल गेल हुए तो भूमि वापस राजस्व विभाग के भऽ जाइत अछि। ओ सरकारी और रैयत सब किस्म के भूमि से संबंधित नियम के विस्तृत जानकारी देलनि। ओ कहलनि जे क्षेत्र भ्रमण के दौरान एहन शिकायत मिलैत अछि जे राजस्व कर्मचारी निर्धारित स्थल पर कार्यालय नहीं चलाबैत छथि, जे गलत अछि। ओ जिला सूचना एवं जनसंपर्क पदाधिकारी के निर्देशित कयलनि कि राजस्व विभाग सँ समन्वय स्थापित कऽ अंचलवार सब हल्का कर्मचारी के कार्यालय के पता, दूरभाष नंबर सहित प्रसारित करवा देल जाय। राजस्व कार्यालय, पंचायत सरकार भवन, हल्का कार्यालय या निर्धारित कार्यालय में ही चलत। साथ ही अपन अंचलाधिकारी एवं डीसीएलआर सँ राजस्व कर्मचारी ओहि स्थल पर संपुष्टि करवा लेता, जाहिसँ हुनक सुरक्षा के व्यवस्था कयल जा सके ताकि भू अभिलेख सुरक्षित भऽ सके। जिलाधिकारी कहलनि जे कहीं से भी अवैध मुंशी रखे के शिकायत मिलत तऽ संबंधित कर्मचारी के विरुद्ध कठोर कार्रवाई कयल जायत। ओ कहलनि जे दाखिल खारिज के लेल जेकर आवेदन पहिले आयत तऽ हुनक दाखिल खारिज पहिले हैत। दाखिल खारिज राजस्व पदाधिकारी एवं अंचलाधिकारी के स्तर पर कयल जायत। जिलाधिकारी कहलनि जे सब नवनियुक्त राजस्व कर्मचारी के पूर्ण प्रभार दिया देल जाय। बैठक में सब नवपदस्थापित राजस्व कर्मचारी पूर्ण प्रभार प्राप्त भऽ जाय के जानकारी देलनि। ओ कहलनि जे दाखिल खारिज के मामला में अंचलाधिकारी स्तर पर एक सप्ताह से अधिक कोई भी मामला लंबित रहे पर संबंधित अंचलाधिकारी से स्पष्टीकरण करे के निर्देश तीनू डीसीएलआर के देल गेल। जिलाधिकारी सब कर्मचारी, सब राजस्व पदाधिकारी, सब अंचलाधिकारी के राजस्व विभाग बिहार सरकार द्वारा निर्धारित अंतिम तिथि 15 अप्रैल 2023 तक सब जमाबंदी, सब भू अभिलेख के राजस्व विभाग के पोर्टल पर अपलोड करवावे के निर्देश दिलनि। एहि के उपरांत अपर समाहर्ता एवं डीसीएलआर के द्वारा भू राजस्व से संबंधित विभिन्न नियम एवं अधिनियम के जानकारी कार्यशाला में देल गेल। आज राजस्व की समीक्षा बैठक आयोजित की गई है, जिसमें जिले के सभी सर्कल ऑफिसर, सभी राजस्व अधिकारी और सभी राजस्व कर्मचारी को यहाँ बुलाया गया है। मुख्य रूप से समीक्षा के साथ साथ वर्कशॉप भी है। हम लोग जो राजस्व विभाग के द्वारा नए निर्देश प्राप्त हुए हैं, जिसमें फीफो माध्यम से जमाबंदी का फर्स्ट इन फर्स्ट आउट के प्रावधान के तहत उसका निस्तारण करना है। साथ ही ऑड इवन की भी प्रक्रिया लागू की गई है, जिसमें से एक म्यूटेशन सर्कल ऑफिसर के द्वारा किया जाना है तो फिर दूसरा जो है राजस्व अधिकारी के द्वारा किया जाना है। उस सब के क्रियान्वयन और जो बारीकियां हैं रेवेन्यू की, उसके संदर्भ में कार्यशाला भी रखी गई है, ताकि जो नए यहाँ पे योगदान दिए हुए कर्मचारी हैं वो सही तरीके से रेवेन्यू को समझ करके उसका निराकरण करें और जो लोगों की समस्या है रेवेन्यू से संबंधित उसका सही से निराकरण। सर निर्देश दिए हैं कि जो एक भी कर्मचारी कोई मुंशी, प्राइवेट मुंशी नहीं रखेंगे, इस पर में किस तरह की कार्रवाई की जाएगी? इसमें सख्त निर्देश पहले भी दिए गए हैं, आज दोबारा सब लोगों से पूछा भी गया है और दोबारा सब लोगों से स्पष्ट किया गया है कि कोई भी आदमी जो राजस्व कर्मचारी है, कोई भी गलत प्रकार से अगर किसी को रखते हैं तो उन पर कार्रवाई भी होगी और फिर उनके विरुद्ध प्रतिवेदित भी किया जाएगा। सर, अंचल रसीद पहले ऑफलाइन करता था, अब ऑनलाइन हो गया है। लोगों का, कई लोग ऐसे हैं जिनको नेट पे नहीं मिल रहा है, तो ऐसे लोगों का क्या? परिमार्जन की कार्रवाई लगातार की जा रही है। साथ ही ये निर्देश दिया गया है कि 15 अप्रैल तक जितना भी जमाबंदी है ऑफलाइन में, वो सबको एज it is हम लोग ऑनलाइन कर लें, ताकि किसी को भी ऑनलाइन ज़मीन की रसीद कटवाने में दिक्कत। कुछ लोग इसको ठीक करने के लिए जाते, दुरुस्त करने के लिए अंचल पे, तो कुछ लोगों को पैसा मांगने की बात सामने आ रही है कि इसको ठीक करेंगे तो वहाँ से पैसे मांगने की शिकायत आ रही है। जहाँ भी इस प्रकार की शिकायत आएगी और जिसके भी द्वारा मांग किया जाएगा तो उस पर हम लोग अनुशासनिक कार्रवाई करेंगे और साथ में उनके प्राथमिकी भी दर्ज कराई जाएगी। मिथिला माइनॉरिटी डेंटल कॉलेज द्वारा दरभंगा रेलवे स्टेशन पर मुफ्त दंत चिकित्सा शिविर के आयोजन कयल गेल। मिथिला माइनॉरिटी डेंटल कॉलेज द्वारा दरभंगा रेलवे स्टेशन पर मुफ्त दंत चिकित्सा शिविर के आयोजन कयल गेल। एहि चिकित्सा शिविर में 200 से अधिक लोग और स्टेशन के पदाधिकारी और आसपास के लोग अपन अपन दांत के जांच और उपचार करवेलनि। शिविर में डॉक्टर के द्वारा इहो बतायल गेल जे जिनकर दांत में कोनो प्रकार के त्रुटि हुए, जेना टेढ़ा दांत, उबड़ खाबड़, बाहर निकलल दांत, दांत में खोदल, एहिके लेल कॉलेज में आबिकऽ डॉक्टर से संपर्क कऽ अपन दांत के इलाज सही ढंग से करवा ली। एससीएस मिथिला में वक्त भऽ रहल अछि एकटा ब्रेक के बाद समाचारक सिलसिला जारी अछि। Global health care and diabetes research centre, जो बिहार में पहला अंतर्राष्ट्रीय तकनीक एवं आधुनिक सुविधाओं से लैस सुपर स्पेशलिटी डायबिटीज केंद्र है, जहां एक छत के नीचे डायबिटीज से संबंधित सारी सुविधाएं मौजूद हैं, जैसे कि diabetes heart care, diabetes eye care, diabetes neuro care, diabetes foot care, diabetes pharmacy और डायबिटीज प्रयोगशाला। पता जीसस एंड मैरी स्कूल के पास, रहमगंज, दरभंगा, बिहार। एक ही जगह एक ही छत के नीचा दांत, मुंह और जबड़ा के संपूर्ण समस्या के इलाज 9 विभाग के विशेषज्ञ डॉक्टर द्वारा कयल जाइत अछि। 3 दशक से भी अधिक से अहाँके सेवा में तत्पर बिहार के गौरव Mithila minority dental college and hospital, Ekmi Ghat, Darbhanga. एतऽ सुबह 9 बजे से शाम 4 बजे तक हर दिन दांत, मुंह और जबड़ा से संबंधित समस्या के इलाज कयल जाइत अछि। अधिक जानकारी के लेल कॉल करू 983276 0000 पर। ब्रेक के बाद पुनः स्वागत अछि। जनसुराज यात्रा पर चल रहा प्रशांत किशोर उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव पर तंज कसलनि। जनसुराज पद यात्रा के दौरान सारण में एक आमसभा के संबोधित करैत प्रशांत किशोर कहलनि जे 2 साल पहले तेजस्वी यादव एहन आदमी जे झूठा वादा केने छला कि 10 लाख नौकरी देव, जबकि हम सब जानै छी जे ई सब बिहार के बर्बाद करे वाला लोग छथि, ई नौकरी नहीं देता, लेकिन हुनक झूठ वादा के वजह से आइ बिहार में 10 लाख नौकरी के बात भऽ रहल अछि। और अहाँ भी पूछि रहल छी जे नौकरी के वादा केलहुँ तो नौकरी कखन देब। प्रशांत किशोर कहलनि जे आब राजद के लोग भी ई कहि रहल छथि जे हम 10,000 लोग के सर्टिफिकेट देब। आब नेता झूठ बाजि रहल छथि, ई सबके मालूम अछि, लेकिन बात तऽ मुद्दा के भऽ रहल अछि, ई जरूरी अछि। चुनाव में बात हेबाक चाही रोजगार के, फसल के दाम के। यदि एहि बात पर चर्चा नहीं है तो बिहार के स्थिति केना सुधरत? एहि के लेल ही जन सुराज के अभियान चला रहल छी। अहाँ वोट किनको दिअ, लेकिन वोट दै काल में शिक्षा, रोजगार और फसल के सही दाम पर जरूर बात करो। तेजस्वी यादव जैसे आदमी ने एक झूठा वादा किया कि हम 10 लाख सरकारी नौकरी दे देंगे। सबके मालूम बा कि ये लोग बाहर जा बिहार के बर्बाद करे वाला ई नौकरी का दिहल, लेकिन उस झूठे वादे की वजह से भी आज कम से कम ये चर्चा होता न, ये भाई 10 लाख कहले रहो कब देबो। वो लोग पार्टी वाला भी आरजेडी वाला खड़ा होके कह रहा है कि अब सर्टिफिकेट बांटता नहीं जा, 10,000 दिया गई, 15,000 दिया गई। झूठा कहने वाला नेता भी, अगर बात होनी चाहिए शिक्षा की, बात होनी चाहिए रोजगार की, बात होनी चाहिए आपके फसल की दाम की, जब रुआ ओकर चर्चे नहीं करो आखिर वो सुधरी कैसे? तो इसीलिए ये अभियान चला रहे हैं, गाँव गाँव जाकर लोगों को समझा रहे हैं कि जिसको भी वोट देना है दीजिए, लेकिन दीजिए शिक्षा पर, दीजिए रोजगार पर, अपने फसल के बढ़िया दाम के लिए वोट दीजिएगा, तभी हालत सुधरेगा। और नहीं तो जिस विचारधारा, जिस दल का, जिस झंडा को लेकर आप घूम रहे हैं, घूमते रहिए। आज तक आप जिस गरीबी बदहाली में जी रहे हैं, आगे आने वाली पीढ़ी में बिहार की वो भी इसी गरीबी बदहाली में जिंदा रहेगी। बिहार को कोई नहीं सुधार सकता है। कोई एक आदमी जरा बुझात होके, अभी बाबा कहनी है कि संत महात्मा निकलल बांचल ई सुधार सकता हूँ, तो हम रुआ के बतावत नहीं, जे आवेला मंच पर ये कहेला कि हमरा के वोट दे दो, हम आइब न तो सुधार दे। तो हम पहले ही रुआ के हाथ जोड़ता नहीं कि हमरा के बात छोड़ दिए, एगो प्रशांत किशोर को छोड़िए, 10 प्रशांत किशोर आ जाएंगे तब भी बिहार नहीं सुधर सकता। जब तक यहाँ के लोग नहीं सुधरेंगे तब तक बिहार को कोई नहीं सुधार सकता है। राउर लड़का जाता पढ़े और पढ़त नहीं खे, पिलुआ वाला खिचड़ी खाता। राउर लड़का कॉलेज में जाता और पढ़त नहीं खे, 3 बरस की डिग्री 5 बरस में डिग्री लेके चल आई। तो जब खिचड़ी राउर लड़का खाई या बिना पढ़ले डिग्री ली ही तो मजदूर ना बनी तो कलेक्टर बनी। ये बात के करा नहीं खे बुझा, अगर नहीं खे बुझा तो मजदूर के लड़का मजदूर बनी। दरभंगा के बिशनपुर थाना क्षेत्र के भरौल गांव में टाट लगवे के विवाद में मारपीट हो गई, जाहिमे कई लोग जख्मी हो गया। आपसी जमीनी विवाद एवं टाट लगावे के बात के लऽ कऽ बात एतेक बढ़ि गेल जे मारपीट शुरू हो गेल और एहिमे सर फुरौल भी भेल। एहि घटना में कई लोग घायल हो कऽ दरभंगा के डीएमसीएच में इलाज करवा रहल छथि। प्राप्त जानकारी के अनुसार दरभंगा जिला के बिशनपुर थाना क्षेत्र के भरौल गांव में जमीनी विवाद में टाट लगावे के लऽ कऽ एक ही समुदाय के आपसी दियाद के एक ही परिवार के लोग आपस में मारपीट कर लेलक, जाहिमे बतायल जा रहल है जे 2 लोग के सर फूटि गेल और एक के चाकू मारि देल गेल, जाहिमे ओ गंभीर रूप से घायल भऽ गेला, जिनक इलाज डीएमसीएच के आपातकालीन विभाग में चलि रहल अछि। क्या हुआ, कैसे मारपीट हुई है? मारपीट हुआ जो टाटी लगाया ना तो हम कहा जो कनका घसका के लगा अही को लिए जो मारा हुआ। कौन कौन मारा? मारा हुआ है हमारे दियाद राम राजी सहनी, ललिता देवी, कलेक्टर सहनी, ममता देवी, जजीर सहनी। कहाँ घर है उसका? सब दियादे है, भरौले है। सुपौल के छातापुर प्रखंड के बीडीओ नारियल फोड़ के स्कूल भवन के शिलान्यास केलनि। सुपौल के छातापुर प्रखंड मुख्यालय पंचायत वार्ड नंबर 1 स्थित प्राथमिक विद्यालय संत नगर नरहैया में विद्यालय भवन के शिलान्यास कयल गेल। छातापुर बीडीओ रितेश कुमार सिंह नारियल फोड़ि कऽ विद्यालय भवन के शिलान्यास केलनि। ओतहि मुखिया बीबी साजदा खातून आधारशिला राखि कऽ कार्य के शुभारंभ केलनि। ओतहि भूमिदाता बालेश्वर सरदार बतौलनि जे हुनक पिता विद्यालय के भवन निर्माण हेतु जमीन देने छलाह। देखिए सर, विद्यालय में जमीन जो है सो 2014 में हम दिए हैं, लेकिन इंतज़ार करते करते बहुत समय बीता, लेकिन धन्य भाग हमारे मुखिया जी, साथ में प्रखंड विकास पदाधिकारी, शिक्षा पदाधिकारी जो भी है, इनका सहयोग से आज जो है संत नगर प्राथमिक विद्यालय संत नगर नरहिया वार्ड नंबर 1 का उद्धार हो रहा है। हम लोग जो है इतने फूले नहीं समा रहे हैं आज ही भवन के लेकर के, और साथ में जो जब जमीन का और जरूरी होगा तो हम और भी देख सकते हैं। छातापुर बीडीओ बतौलनि जे विद्यालय भवन बने के बाद विद्यालय में पढ़े वाला छात्र के काफी सुविधा मिलत। जिला पदाधिकारी सुपौल के आदेशानुसार हम लोगों के द्वारा हर एक पंचायत में जहां पर ज़मीन उपलब्ध है मगर स्कूल के भवन नहीं है, वहां पर स्कूल के भवन निर्माण के लिए यहां पर नरहिया छातापुर पंचायत में ये शुभारंभ किया गया है। और यहाँ पर पंचायत स्तर से 17,10,000 में मॉडल एस्टीमेट है शिक्षा विभाग का, उसके आलोक में यहाँ पे स्कूल भवन का निर्माण होगा। ये एक अच्छी पहल है। इससे जो अंदर की बस्ती जहाँ पर आज तक बिना भवन के बच्चे पढ़ रहे थे, तो वहाँ पर एक भवन उपलब्ध होगा और बस्ती में और लोगों के बीच में काफ़ी उत्साह है। 20 मार्च के दिल्ली के जंतर मंतर पर किसान महापंचायत के आयोजन हुआ जा रहा है, जकरा देखैत दरभंगा में राजीव चौधरी किसान सबके एकजुट होकर जंतर मंतर चले के आह्वान कर रहल छथि। किसान सब वादा खिलाफी और विश्वासघात के खिलाफ संयुक्त किसान मोर्चा के आह्वान पर 20 मार्च 2023 के दिल्ली में आहूत किसान महापंचायत में जिला से अधिक किसान के दिल्ली चले के लेल 20 मार्च के सुबह तक नई दिल्ली रेलवे स्टेशन पर पहुंचे के लेल अजय भवन लालबाग में आए अखिल भारतीय किसान सभा के बैठक संगठन के जिलाध्यक्ष राजीव कुमार चौधरी के अध्यक्षता में संपन्न भेल, जाहि में सर्वसम्मति से फैसला लेल गेल जे दिल्ली के जंतर मंतर में किसान सब वादा खिलाफी के खिलाफ एमएसपी के मांग सहित उत्तर बिहार में बाढ़ सुखाड़ के अस्थायी निदान हेतु तो आयोजित किसान महापंचायत में जिला के सैकड़ों किसान के गोलबंदी कयल जाय। एहि के लेल एक दिन पूर्व ही दरभंगा स्टेशन पर सब साथी पहुंचकर बिहार संपर्क क्रांति से दिल्ली की ओर कूच करता। में सर्वसम्मत तय हुआ है कि यहाँ से सैकड़ों की संख्या में किसान नेता दिल्ली महापंचायत जो 20 तारीख को संयुक्त किसान मोर्चा के नेतृत्व में आहूत है उसमें भाग लेंगे। मोदी सरकार के किसानों के साथ वादा खिलाफी धोखाधड़ी के खिलाफ मोदी सरकार को घेरने के लिए पूरे देश के किसान एकत्रित होंगे। एससीएस मिथिला के अंक में एखन एतबे, अगला अंक में फिर किछु और समाचारक संग उपस्थित है। तब तक अपने सब देखैत रहू एससीएस मिथिला। नमस्कार।